खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जैसा सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। प्रमुख तीन दल बीच 7 दिन भीतर संसदक नियमित अधिवेशन बजाकर नयाँ सरकार गठन करक सहमति भेल माओवादी सचिव बोगटी कहब। नेपाल वायु सेवा निगम के कार्यकारी अध्यक्ष कंसाकार विरूद्ध विशेष अदालत में मुद्दा दायर। आ राष्ट्रीय अंडर 19 क्षेत्रीय क्रिकेट प्रतियोगिता फाइनल मैच में भैरहवा विजय। एकीकृत नेकपा माओवादी सचिव पोस्ट बहादुर बोगटी तीन दल बीच 7 दिन भीतर में संसदक नियमित अधिवेशन बजाकर नयाँ सरकार गठन करक सहमति भेल बतौलिने छ। रिपोर्टर्स क्लब काठमाडौँ में बोगटी सहमति अनुसार एमाले आ माओवादी बीच रामचन्द्र पौडेल उम्मेदवारी फिर्ता नै लेत त विपक्ष में मतदान कऽ पराजित करक सहमति भेल सेहो स्पष्ट कयलनि छ। बोगटी नयाँ बनवला सरकारक नेतृत्वक लेल पार्टीक तर्फ सँ अध्यक्ष प्रचण्डे आधिकारिक उम्मेदवार हैत निर्णय भेला के कारणे हुनके आगा बढ़ाओल जायत सेहो स्पष्ट कयलनि छ। अनमिन गेला के बाद की जाय सम्बन्ध में स्पष्ट होब नहीं सकला के कारण अनमिनक समयावधि बढ़ावक तरफ तर्क करैत ओ अखन धरि के सहमति आ संविधान सेहो अनमिन के अस्तित्व स्वीकार कयला सँ कोनो तैयारी नहि क अनमिन के विदा कयला सँ देश में कठिन अवस्था उत्पन्न हैत सेहो बतौलनि अछि। नेपाली कांग्रेसक केन्द्रीय सदस्य डाक्टर राम शरण महत कांग्रेस के अखन धरि के अडान सत्य प्रमाणित भेल दावा करैत कांग्रेस रामचन्द्र पौडेलक उम्मेदवारी फिर्ता नहि लेत बतौलनि अछि। ओ कहलनि जे पौडेल विपक्ष में बहुमत पहुंचत त ओ पराजित हेता से निश्चित अछि। नेता महत शांति आ विद्रोह में सँ कोनो एकटा बाट चुन माओवादी के आग्रह सेहो कयलनि अछि। ओ माओवादी अनमिनक समयावधि बढ़ावक प्रस्ताव आनि कऽ शांति प्रक्रिया सँ ध्यान दोसर तरफ मोड़क खोजने आरोप लगौलनि अछि। ओ आगू कहलनि जे हमरा सब लग अखन पर्याप्त समय रहला के कारणे रामचन्द्र पौडेल प्रधानमंत्री बनक संभावना प्रबल अछि। एम्हर नेकपा एमाले स्थायी समिति सदस्य भरत मोहन अधिकारी रामचन्द्र पौडेल उम्मेदवारी फिर्ता लेत त नयाँ प्रक्रिया में वएह प्रधानमंत्री बनता आ एहि के लेल एमाले तैयार रहल बतौलनि अछि। नेपाल वायु सेवा निगम के लेल नयाँ विमान खरीद करक प्रकरण में भ्रष्टाचार कयने अभियोग में अख्तियार दुरूपयोग अनुसंधान आयोग कार्यकारी अध्यक्ष सुगत रत्न कंसाकार विरूद्ध विशेष अदालत काठमांडू में मुद्दा दायर कयलक अछि। संचालक समितिक निर्णय आ अध्ययन प्रतिवेदन के सिफारिश बिना पैघ रकम बैना बुझा कऽ भ्रष्टाचार कयने अभियोग में मुद्दा दर्ता कयल गेल अख्तियारक प्रवक्ता ईश्वरी पौडेल जानकारी देलनि अछि। मुद्दा में बैना स्वरूप बुझाओल गेल $7,50,000 रकम कंसाकार सँ असुली होबक चाही उल्लेख अछि। एहि पहिने संसदक सार्वजनिक लेखा समिति विमान खरीद में भेल अनियमितता संबंध में तत्काल निर्णय में पहुंचा अख्तियार दुरूपयोग अनुसंधान आयोग के निर्देशन देने छल। अख्तियारक अनुसंधान विमान खरीद प्रक्रिया में निगम के कार्यकारी अध्यक्ष कंसाकार अध्ययन प्रतिवेदन विपरीत विमान खरीदक लेल बैना रकम देला के कारणे अधिकारक दुरूपयोग कयने विशेष अदालत में भ्रष्टाचार संबंधी मुद्दा दायर करक निष्कर्ष निकालने छल। निर्धारित समय में विमान खरीद नहि कयला के कारणे बैना बापत के करीब 7 करोड़ 73 लाख रुपया डूबक संभावना देखाई देला के बाद लेखा समिति एहि सम्बन्ध में छानबीन करैत आयल छल। कांग्रेस नेता शेरबहादुर देउवा संसद के नियमित अधिवेशन प्रधानमंत्री चयन करत बतौलनि अछि। आइ विराटनगर विमानस्थल में पत्रकार सब संग बातचीत करैत ओ के प्रधानमंत्री हैत से निश्चित नहि भेल बतौलनि अछि। ओ प्रधानमंत्री के असगर उम्मेदवार कांग्रेस संसदीय दलक नेता रामचन्द्र पौडेलक उम्मेदवारी फिर्ता बारे पार्टी में विमर्श नहि भेल बतौलनि अछि। सरकार गठन होब नहि सकतो संविधान निर्माण काज प्रभावित नहि भेल हुनक कहब छलनि। माओवादी शांति प्रक्रिया में अयला दिन सँ अखन धरि बहुत काज भेल देउवाक कहब छलनि। ओ कहलनि जे माओवादी बहुते सुधरल अछि आ ओ काटमार आ जबरदस्ती चंदा लेब जेहन काज सब छोड़ने अछि, तैयो माओवादी प्रति संतुष्ट होबऽ के स्थिति नहि अछि हुनक कहब छलनि। जनकपुर से काठमांडू जायवाला रात्रि बसक यात्री सब अपन इच्छा अनुसारक बस के चयन करबा में आइ सब वंचित भेल छथि। जनकपुर अंचल बस व्यवसायी संघ द्वारा आइ से लगाओल गेल अघोषित सिंडिकेट प्रणाली के कारण जनकपुर से काठमांडू जनिहार यात्री सब ई समस्या भोग पर बाध्य भेल छथि। संघक एहि निर्णय के बाद रात्रि बसक काउंटर से टिकट बिक्री नहि क संघक काउंटर से टिकट बिक्री भ रहल छैक। आइ से रात्रि बसक निजी काउंटर से टिकट बिक्री वितरण बंद भेल अछि। तहिना संघ द्वारा डायल में राखल गेल बस से मात्र यात्री अपन यात्रा क सकैत छथि। संघक ई निर्णय सिंडिकेट प्रणाली लागू करक नहि भ क व्यवस्थित प्रणाली मात्र रहल संघक अध्यक्ष तेज नारायण चौधरी बतौलनि अछि। बसक संख्या यात्रीक चाप से अधिक रहल एवं संपूर्ण यात्री बस के बस स्टैंड में आबऽ लेल अनिवार्य करबा लेल ई निर्णय कयल गेल चौधरी जानकारी देलनि अछि। नेपाल में विगत वर्ष से सिंडिकेट प्रणाली समाप्त भ चुकला के कारण एहि विषय में आवश्यक जांच बूझ क निर्णय कयल जेतैक धनुषाक प्रमुख जिलाधिकारी कमलेश्वर प्रसाद सिन्हा जानकारी देलनि अछि। काठमांडू के त्रिचंद्र कैंपस में अपना कार्यकर्ता के मारपीट केने विरोध में आई उपत्यका बंदक आह्वान केने नेकपा एमाले संबद्ध अनेरा सोबू के दर्जनों कार्यकर्ता के पुलिस गिरफ्तार कयलक अछि। प्रदर्शनी मार्ग, घंटाघर, नया बानेश्वर, चावाहिल सहितक स्थान से 75 गोटे के नियंत्रण में लेल गेल पुलिस जनौलक अछि। अनेरा सोबू के सचिव रचना खड़काक अनुसार आर आर कैंपस से सचिवालय सदस्य चिरंजीवी पौडेल, केन्द्रीय सदस्य आरसी लामी छाने, आर आर कैंपस सोबू सचिव विनोद खनाल के गिरफ्तार कयल गेल अछि। तेना नया बानेश्वर मीन भवन कैंपस के तुलसी मैनाली आ द्वारिका नेउपाने सेहो गिरफ्तार भेल अछि। रवि दिन त्रिचंद्र कैंपस में अनेरा सोबू के वीरेंद्र रावल के दबिया प्रहार केने नेवी संघ के वीरेंद्र गिरी के गिरफ्तारी के मांग करैत अनेरा सोबू आइ 12 बजे धरि उपत्यका बंदक आह्वान केने छल। स्नातक तह दोसर वर्ष के परीक्षा के ध्यान में रखैत 12 बजे धरि मात्र बंदक आह्वान कयल गेल छल। हुक क विद्युत चोरी केने आरोप में सिरहाक विभिन्न स्थान से 39 गोटे के नियंत्रण में ल कार्रवाई पश्चात छोड़ल गेल अछि। हुक क बिजली चोरी केने आरोप में सिरहाक गोल बाजार, लहान, धनगढ़ी सहितक स्थान से बीतल काल्हि आ आइ में नेपाल विद्युत प्राधिकरण 39 गोटे के नियंत्रण में लेने छल। गिरफ्तार भेल सबसँ 17 थान मोटर, टेलीविजन, पंखा सहितक सामान सब सेहो नियंत्रण में लेल गेल जनाओल गेल अछि। गिरफ्तार भेल सबसँ कार्रवाई स्वरूप प्रति परिवार 3000 से 5000 धरि जरिमाना लेल गेल जनाओल गेल अछि। पाकिस्तानक उत्तर पश्चिमी क्षेत्र में सुरक्षाकर्मी आतंकवादी बीच भेल भिड़ंत में 3टा सैनिक आ 20 से अधिक आतंकवादी के मृत्यु भ गेल अछि। अधिकारी सभक अनुसार करीब 150 के संख्या में रहल तालिबानी आतंकवादी बेदनामी नामक स्थान में रहल 5टा अर्धसैनिक कैंप पर आक्रमण कयला के बाद मुठभेड़ भेल छल। एहि मुठभेड़ में 12टा सैनिक घायल सेहो भ गेल अछि। एम्हर मुठभेड़ में 12 सैनिक के मृत्यु भेल तालिबान दावा कयलक अछि। ई स्थान अफगानिस्तानक सीमा के नजदीक अछि आ तालिबानक गढ़ मानल जाइत अछि। भारतक राजधानी दिल्ली में संपन्न कॉमनवेल्थ गेम में भेल कथित धांधलीक जांच कर रहल सीबीआई आई भारतीय ओलंपिक संघक प्रमुख एवं कॉमनवेल्थ आयोजन समितिक अध्यक्ष सुरेश कलमाड़ीक दिल्ली आ पुणे स्थित आवास पर छापामारी कयलक अछि। कलमाड़ी पर खेलक आयोजन के क्रम में विभिन्न अनियमितताक आरोप छनि। एहि सिलसिला में सीबीआई पूछताछ कर रहल एकटा अधिकारी आरोप लगौलनि जे खेलक क्रम में भेल धांधली में लाभान्वित होबय वाला में कलमाड़ी सेहो सहभागी रहैत। सीबीआई खेल में भेल अनियमितताक संबंध में 3टा प्रमुख शिकायत दर्ज कराउने अछि। राष्ट्रीय अंडर 19 क्षेत्रीय क्रिकेट प्रतियोगिता अंतर्गत काठमांडू में संपन्न खेल में भैरहवा क्षेत्र नंबर 4 जीत हासिल कयलक अछि। त्रिवी क्रिकेट मैदान में टॉस जीत क पहिने बैटिंग केने भैरहवा द्वारा प्रस्तुत 264 रनक जवाब में क्षेत्र नंबर 2 वीरगंज टीम मात्र 37 ओवर खेलैत संपूर्ण विकेटक क्षति में 142 रन मात्र बना सकल छल। विजेता भैरहवा टीम 25,000 आ उप विजेता वीरगंज टीम 15,000 नगद प्राप्त कयलक अछि। आज जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 19 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। प्रमुख 3 दल बीच 7 दिन भीतर संसदक नियमित अधिवेशन बजाकर नया सरकार गठन करक सहमति भेल माओवादी सचिव बोगटी कहब। नेपाल वायु सेवा निगम के कार्यकारी अध्यक्ष कंसाकार विरूद्ध विशेष अदालत में मुद्दा दायर। आ राष्ट्रीय अंडर 19 क्षेत्रीय क्रिकेट प्रतियोगिता फाइनल मैच में भैरहवा विजय। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार। समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, पल पल खबर सुनायब अपन बनौने छै अभियान। ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।